की देवर जी बोलियौ ने। तब एम्हर अच्छा लगैया अहाँके? एकदम बहुत अच्छा लगैया। ने? हर दिन घर में रहै छी आ भैयो रहैया हमेशा अहेंके पास में, हमरा मौका न मिलैया। अहाँ तऽ हमर दिल के बात बुझबे न करै छी जे देवर के साथ की होइके चाही न होइके चाही। तऽ सुनू ने, भैया के भगा देबै से नहि ने होतै यौ, से कहू ने, से नहि बात तऽ बुझै उहे है ने, भगा आँय? देबै तऽ केना? भैया बड़ भेलै, हुनका केना हम भगा देबै? आ एना जे करबै तऽ हुनका शौक भऽ जेतै कि नहि, से नहि बुझै छियै? तऽ आइ तऽ एम्हर कोइ न देखतै ने भौजी। नहि, नहि कोइ देखतै। तऽ कनि मनि होइके चाही ने। ठीक छै, चलू। हँ। आबू ने। चलू। इधर ही आउ ने, इधर ही। छोरा के कहने छलियै खेत देख के आबे ला, कहाँ चलि गेलै? आह, ओह, आँय? आह, छोड़ू ना। अरे। कहै छी छोड़ि दै लए। कथी के आवाज भऽ रहल छै? आह, आह, अरे बाप रे बाप। आह, ओह। ते एगो छोरा एगो मौगी बुझा रहल छै, के छै? यौ हटू ना, एते परेशान करै छी। कनि देखिए जाकऽ। आह, ओह। ओहि मौगी के साथ में तू कथी करै छलियै? तू पागल छौ? कथी हम करबै हो? कथी करबै? देखू देखू। कथी करबै? तऽ भौजी है तऽ भौजी साथ बैठ कऽ बात न कऽ सकत छियै? तू बात करै छलियै? तू ने कहलू खेत देख कऽ, तऽ खेत देख कऽ दुनू के तलिए खेत देख रहल छियै, बतियात रहल। ओहि मौगी के देह पर जाय कऽ तू उल्ट उलट पलट उलट पलट करै छलियै, हम नहि देखलियौ की? हंसी मजाक न होतै तऽ तू कहत हंसी मजाक न होतै तऽ हम जाइ छी, जा तऽ तू ये लेकर रह। हम लेके रहू? देख। कनिको शरम नहि अबै छै बजै तोरा? हे, अहाँके शरम नहि अबै एको रत्ती? आँय, देखो तऽ अखन अखन ई बच्चा आदमी के साथ अहाँ की करै छलियै? अरे कहाँ कुछो करै छलै, एनाहिते हमसब बातचीत करै छलियै। मतलब अहीं सन सन आदमी एहि समाज के गंदा कऽ देतै, बुझलियै ने? अखन ई हमर भाय 15-16 साल के छै, एकरा साथ में अहाँ की करै छलियै? ई बूढ़ आदमी भऽ कऽ 4-5 बच्चा के माय छी, तहन एकरा साथ में अहाँ इक्स लड़बै छी? ई तऽ नादान छै, नहि बुझै छी। अहूँ नहि बुझै छी किछु। आबि गेल समाजके गन्दा करऽके लेल। आइ तू चल, कहै छियौ बाबूके, तऽ तोरा बन्हबाके नहि पिटबेलियौ तऽ फेर कहियै तू हमरा। नहीं कहिया तो भैया बोल। बुझली ने? हम न कुछ कहते रही, बलजोरी हमरा कहलकै चलू ना खेत में एना। बलजोरी तोरा कहतो पानि में डूब जो तऽ तू डूब जेबही पोखरि में नहीं, जाकऽ। झूठे कहै छथि। हम हमरा झूठ फंसा कहै छी, रहल। हम। झूठे बजै छी अहाँ, झूठ नहि बजै छियै तऽ हम केला अहाँके बलजोरी आनब से? फुसला- मतलब फुसला यहाँ के लाल छलै बलजोरी? इएह हमरा कहलखिन जे चलू घूमै फिरै लए, घुमा दै छी। चल चल, तोरा देखबै छियौ आइ। बाबूके कहि कऽ आइ पिटाइ जे जहन लगतौ ने, पूरा देह फोड़ि देतौ तऽ तोरा पता चलतौ। चलि जाइ छी। बुझली ने? आ ई मौगी तऽ पूरा समाजके गन्दा कहिए देलकै।